की हाल धनंजय रे? नहि देखै छो। की होलो रे? देखै छो कपार कोन सब फूटी उटी गेलो छो, भंगी गेलो छो, फूल गेलो छो, की होलो रे? तो ई सब बोले वाला बात छै। हाँ नहि, की होलो बोलहन? वहाँ छोड़ी आना जकरा से प्यार करै छलियै। हाँ, ओकरो तऽ शादी हो गेलो रे। हाँ, शादी भए गेलै। हाँ। तऽ ओहिमे फोन करले रहै। अच्छा। तऽ मिलै लए बोलेलकै। कहूँ रे? ससुरारीमे। ससुरार तऽ लगलो रह मिलै लए। सुनबो तब ने। हाँ बोलहन। मिलै लए बोलेलखो, हम गेलियै, गेलियै सही है, चली गेबे करलियै। हाँ। जेन है घर गेलियै। अच्छा। जेन है कदम धरलियै तेन है दिए लागलै। कोन चीज दिए लागलो रे? नहि बुझै छौ? हाँ। ना, बोलहन की दिए लागलो रे? ओकरो दुल्हा सब। हाँ। कोन चीज दिए लागलो ओकरो दुल्हा सब? नाश्ता पानी देलको रे? मारे लागले हो। ससुरार कथी देला रे? की करबो, मिलै के छलै ढेरी तऽ मिललो नहि रहियो। छठवा में थियो तऽ मिलते रहतियो खूब। अब भए गेलै, छोड़ो ने, केकरा ई सब बतैहो ना। ना ना, हम्मा कथी लए बतेबो, नहि तऽ बेइज्जतिये हो जेबै। हाँ, बेइज्जती बात छै। जे भी पूछतो ने की होलो छलै, एक्सीडेंट भेलो रोडो। चल, हमरा बतेलन, हम नहि बोलबो। हाँ, नहि बोलबो। मारिए देबो तो मारते मारते मारि देबो। तोरा मारू चाहे। यार तो मारिए देबो। झगड़ा लड़ा करे छो? ए तो एकरा ने छो। ना। हमरा ने छो। हम केकरा नस नै छी। बिचो मरबा लेलो छो। हनापुरु बाबा बलमुआ, जय हनापुरु बाबा। नहीं जे बहुत लिपस्टिक के खरीद देतो लगे मन पड़ो के मौगी ने चंदे घरे पे खोजे रही रामदान छी। नहीं चला पारे छा। हे रे, एक बात पूछिया? हाँ, पूछो ना। काजल नाम के लड़की के जानै छै? आज ओ नम्मा में पड़े ना। लक्ष्मी नाम के? ओ दसमा में। गुड़िया नाम के? गुड़िया, गुड़िया ई इंटर में। हाँ, तोरा तऽ सब कुछ ख्याल छौ। दिमाग कंप्यूटर के छी, कंप्यूटर के। अच्छा, परसू जे हमरो 1000 लेले रह, उ याद छ? ए तू अपना आप के की समझे छो? तोरो बाप। अरे भाई, भाई, अरे की होलो? की लिखलो छै? की लिखलो छै? की लिखलो छै? की लिखलो छै? वएह बोले छौ, की लिखलो छै? की पूछे छौ, की लिखलो छै? वएह बोले छै, की लिखलो छै? की लिखलो छै? की भेलो रे, उदास देखै छियो? तो की बतैयो। की भेलो बोलहन? हम एगो बात सोचै छियै। हाँ। की सोचै छै? देखो, हम की सोचै छियै यहाँ पता नहीं, हम सोचै की छियै। हे रे, कहाँ गेलो रे? क्रिकेट खेले ला। कहाँ हमरा? ओ वही स्कूली में। कते रन मारले रे? ओ की बतैयो, यानी कि शतक मारे ने 99 रन कम रह, हम आउट भए गेलियै। की बोलना? शतक मारे ने 99 रन कम आउट भए तो बाबू। की होलो रे, की होलो रे? ठंडा लगे छै, ठंडा लगे छै। ओ जैकेट उकेट नहीं पिन्ह रहा? ओ घर हम छोड़ देलियै हग। और बेटी जो नंगटा नहीं सही बाजार बुले चली जाए छै रे, तब के जे लुच्चा के मौत माग में ही। की हाल छै रे? दिमाग उमाग ठीक छौ? बोले की रे? बोलो, दिमाग ठीक छौ? बोले की, बोलहै ना। हाल खेतो में रहै छै, हमरा में खेत हाल। हे रे, कहाँ गेलो रे? क्रिकेट खेले ला। कहाँ हमरा? ओ वही स्कूली में। कते रन मारले रे? ओ की बतैयो, यानी कि शतक मारे ने 99 रन कम रह, हम आउट भए गेलियै। की बोलना? शतक मारे ने 99 रन कम आउट भए गेलियै। तो जे भाजी दारू पिए छो, ये लिवर कैंसर हुए छै। भए गेलो भाषण देलो। भाषण नहि दै छियै, तोरे सुरक्षा के लिए हमे बोलै छियै। वहाँ के चाम भए गेलो भाषण देलो, ओरी बहिनी हमे अफवाह कहूँ तोर बापा बापा पूछियो।